जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब ठीक आब, हमहूँ ठीक करै छी। तऽ अहाँ सब गोटाके हम स्वागत करै छी निक्की पाठक अपन पेज पर आओर अपन यूट्यूब चैनल पर। तऽ देखियौ, आइ हम बना रहल छी पिज्जा। तऽ चलू अहूँ सबके देखबै छी केना कऽ पिज्जा बनेलहुँ। कोनो भी चीज बनेनाइ ने मतलब मुश्किल नहि छै, यदि अहाँ चाहू तऽ घरोमे बना सकै छी। बाहरसँ खेनाइ नीक बात होइ छै, लेकिन बाहरसँ खेनाइ लोक कहै छै जे केना केना बनबैए सेहो नहि बुझल रहै छै आओर पाइयो बहुत लऽ लैए। तऽ ओहि दुआरे तऽ घरमे बनायल करू तऽ अहाँके खर्चो कम लागत आओर नीकसँ कनि मेहनत जरूर लगै छै, लेकिन भऽ जायत। एतऽ देखियौ, हम पिज्जा बेस खालीटा बाहरसँ खरीद कऽ आनि लेने छलहुँ हँ आओर ओहिपर हम पिज्जा पास्ता चटनी लगा देलियै। आओर लगेलाके बाद ओहिपर देखियौ शिमला मिर्च, टमाटर, प्याज आओर सब, जेनाकि पनीर। एकर बाद कनिके नून ऊपरसँ धऽ देलियै, कनि कनि बुकनी पाउडर धऽ देलियै, कनिक चाट मसाला धऽ देलियै। एकर बाद ई मेयोनीज अछि, जेकि हमरा घरमे खतमे होइवला मेयोनीज छलै, कियाकि हमर बौआ बहुत चटनी सब बहुत खाइ छै, ओकरा बहुत नीक लगै छै, ताहि दुआरे हम घरमे रखने रहै छी। तऽ ईसब घरेमे छलै। आओर एकर बाद देखियौ चीज। तऽ एहिके सबसँ ज्यादा इम्पोर्टेन्ट होइए एहिपर चीज देनाइ, तऽ भरि भरिकऽ चीज दऽ देलियै। आओर हमरा घरमे बच्चो सबके बहुत नीक लगै छै चीज खेनाइ, तऽ ओहि दुआरे तऽ ओहिपरसँ देखियौ चीजो धऽ देलियै। आओर एकर बाद हम बना रहल छलहुँ हँ पतीलामे। तऽ सबसँ पहिले पतीलामे हम नून दऽ कऽ, अहाँसब देखलियै सबसँ पहिले वीडियोमे देखने हेबै जे सबसँ पहिले एहिमे नून धऽ कऽ एहिमे स्टैण्ड धऽ देने छलहुँ हँ आओर एकरा कनिक देर पहिलैए गैसपर चढ़ा देने छलहुँ। जहन गरम भऽ गेल आओर ओहिमे हम बचाकऽ, हाथ बचाकऽ पिज्जाके बेस डालब, नहि तऽ हाथ पाकिओ सकैए, तऽ बहुत बचाकऽ ओहिमे कऽ धऽ देलियै। जाबत एगो बनै छलै ताबत दोसर तैयार कऽ लै छलहुँ। तऽ एहि दुआरे बुझियौ जे यदि हम एतेक सारा पिज्जा यदि बाहरसँ खरीदै लए जैतहुँ तऽ हमरा बुझियौ 4, 3, 4 हजार रुपैआ पड़ि जैतै। मतलब जेनाकि हम बनेलहुँ हँ चारि गो पिज्जा, तऽ चारि गो पिज्जा यदि हम बाहरसँ मँगैतहुँ तऽ एकटा पिज्जा 400मे दैए, तऽ सोचि सकै छियै 1600 रुपैआ, 1600 रुपैआ लागि जैतै। 3-4 हजार नहि, 1600 रुपैआ तऽ जरूर लागि जैतै यदि चारिटा पिज्जा बाहरसँ मँगैबतहुँ तऽ। लेकिन हम एहि दुआरे घरेपर मँगा लेलहुँ। ओतेक पाइ तऽ लागिए गेल, लेकिन पाइ पाइ लगलाके बादो नीक होइ छै। घरपर बनाओ लेलहुँ तऽ कनि मजो अबै छै बनबैमे, तऽ ओहि दुआरे तऽ बनाकऽ देख सकै छी अहाँसब। तऽ एतऽ एगो पिज्जा हम ओहिमे कऽ धऽ देने छियै आओर तीनटा पिज्जा हम तैयार कऽ लेलहुँ। चारि गो पिज्जा बनेलहुँ। तऽ देखियौ, एहिमे कतेक सुन्दर ई पिघलि रहल अछि। अथीमे ओवनोमे लोक बनबैए, लेकिन हमरा पास ओवन नहि छलै, तऽ हम दुआरे ताहि दुआरे हम पतीलेमे बनबै छी। हम ज्यादातर पिज्जा बनबैत रहै छी। आइ वीडियो बना लेलहुँ, सोचलहुँ किएक नहि अहूँ सबके साथ शेयर कयल जाय। तऽ देखियौ, हम अन्दरसँ देख रहल छलियै जरलै नहि ने, लेकिन नहि जरलै। यदि अहाँ ने स्टैण्डपर ओहिना राखि दियौ तऽ नीक बनै छै। आओर पहिले हम की करै छलियै, प्लेटमे दऽ कऽ रखै छलियै तऽ ओतेक नीक नहि बनै छलै, तऽ ओहि दुआरे। तऽ देखियौ, एतऽ हमर पिज्जा बनि कऽ तैयार अछि आओर एकरा हम छोलनिएसँ काटि लेलहुँ। आओर कटलाके बाद देखियौ कतेक सुन्दर पिज्जा बनल हँ। तऽ अहाँ सबके यदि वीडियो नीक लागल तऽ जरूर बतायब आओर एक बेर जरूर ट्राइ करब आओर ट्राइ कऽ कऽ हमरो जरूर बतायब। तऽ केहन लागल हमर वीडियो से जरूर बतायब।